ई लड़का अभी तक नहीं आया है। ये हमर कंपाउंडरो जे है ना, ई हमरो से नमहर डॉक्टर है। बताउ एते लेट भऽ गेलै आ ई अभी तक कंपाउंडर हमर नहि आयल है। हमरा बुझाइए आइ हमरा अपने सब पेशेंटके देखऽ पड़त आ भीड़ भऽ जेतै पेशेंटके तऽ हमरा तबाही भऽ जायत। ओना भऽ कऽ कहने छलियै जे रे टाइमसँ चलि अबिहे, टाइमसँ चलि अबिहे, लेकिन ई अभी तक कम्पाउंडर नहि आयल हँ। देखै छियै 10 मिनट तक कहूँ आबिओ सकै है। ठीक है, पेशेंट सब तऽ आबि रहल है। बुखार लागल है। बोखार लागल हौ? हाँ। की नाम हौ? पोटहा कुमार। पोटहा कुमार। चलि आयल छी डॉक्टर लग। बोखार लागल हो ने? हाँ। अच्छा, कते दिन से बोखार लागल हो? 2-3 दिन से। 2-3 दिन से। और कुछ होय हो कि खाली बोखारे हो? बोखार आ देह हाथ दुखाए। बोखारो हो आ देहो हाथ दुखाए हो? हाँ। देह हाथ दर्द करे हो? हाँ। और कुछ होय हो? ना। अब कुछ ना? हाँ। बैठो। आब देखा देब डॉक्टर से। क्या दिन से बोखार लगे हो? 2-3 दिन से। 3-3 गो नंबर में है। मुँह बा जिनका बारा खूब और मुँह बा रे बेसी बा ना। केला हाँ? बंद कर। नहीं हो। नहीं हो, नहीं हो, नहीं हो। चुप, चुप, भऽ गेलै। चुप, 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 भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। हाँ, डॉक्टर साहब कनी जल्दी देखियौ ना एकरा। आ देख रहल छी, देख रहल छी। बौआ कने है? चुप, चुप, चुप। समझ एकरा। चुप, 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 देख ले, और हाथ देख समझ ले, ना चुप। ऊपर का तब ना जांच है तो। भैया देखैया, देखैया, चुप, चुप। ए, नहीं हौ, नहीं हौ, चुप, चुप, बौआ नहीं। आब डॉक्टर लै आयल छी, मन ठीक भऽ जायत। हाँ, हाँ, चुप, चुप, चुप। देख केना कऽ दै छी रे। कंपाउंडर का तक हम से नाइट में लग बजो। ये कंपाउंडर आज नहीं है। नहीं है। नहीं। आ, चुप, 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 चुप। भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। देखिए। नहीं हा, नहीं हा। हैया, हैया, देखियो कथी सब है। हैया, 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 नहीं हा, नहीं कान। चुप। चलो बीपी तुम्हारा ठीक है। ठीक है। हाँ। लाओ फीस लाओ। हाँ, चुप, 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 भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। कनी देखियौ डॉक्टर साहब फीस जल्दी। जमा करो जल्दी। लो ये दवाई ले लो, दवाई ले लेना, खा लेना, जाओ। हाँ, क्या चाहिए? डॉक्टर साहब एकरा बड़ बोखार लागल छै, कनी देखियौ। एकरे बोखार लागल है? हाँ, हाँ, बौआ के बड़ बोखार, बड़ कने। अच्छा, अब बौआ चुप भऽ जाओ, चुप भऽ जाओ। की नाम भेल अहाँके? एकर नाम भेलै कुमार। एकर नाम भेलै कुमार यादव। कुमार यादव। एकरा की होइया? बोखार लगे है 2 दिन से। बोखार लगे। चुप, चुप, बौआ। क्या दिन से? 2 दिन से बोखार लगे। 2 दिन से बोखार लगे है। चुप, ठीक भऽ जायत आब। चुप। बोखार चेक के लिए कहियो? बोखार नहीं चेक के लिए डॉक्टर नहीं के लिए यार। दूध कथी के पीबै छियै, गाय भैंस के कि अपने? डिब्बा वाला पीबै छियै डॉक्टर साहब। डिब्बा वाला पीबै छियै। ठीक है। हाँ, चुप, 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 भऽ गेलै, भऽ गेलै। चुप भऽ जाओ बौआ, चुप भऽ जाओ। अहाँके हम देख लै छी, कुछ नहि, तू बजाओ। अरे एकरा तऽ कफ बैठ गेल हो भीतरी में। अच्छा, तऽ डॉक्टर साहब दवाई लिख दियौ ना। एकरा कफ बैठ गेल हो, बुझले? तो सर्दी उर्दी नहीं खाई है कुछ। अच्छा ठीक है डॉक्टर साहब। बुझली कि नहीं? ठीक ठीक। हाँ, आ पानि गरम कऽ के पीबी है। हाँ ठीक ठीक। जे बच्चा ठीक रहतो। दवाई लिख दै छी। बौआ है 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 है, चुपा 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 चुपा। एहि दवाई लऽ लिए। बौआ भऽ गेलै, आब भऽ गेलै, भऽ गेलै। आइ में से 2 मुन्ना के 3 बेर दिहे। ई ड्रॉप हो। अच्छा ठीक है डॉक्टर। 10 बूंद के 3 बेर दिहे। आ चुप रह, बौआ ने चुप। ले ए दवाई को कतऽ मिलतै डॉक्टर साहब? डॉक्टर साहब ल तऽ बड़ भीड़ है का। ई दवाई कतऽ मिलतै? दवाई मिलतो दुकान में ने, दवाई के दुकान हेतै तै में मिलतो। लाइन लागल है डॉक्टर साहब ल, 3-3 गो नंबर में है। ठीक है डॉक्टर साहब, ले प्रणाम प्रणाम। हाँ जो चलो चलो चुप। डॉक्टर साहब यहाँ पर। ए खारो कहाँ? ई कथी है? दलान है सोझाब के बैठ रहे दर्द छै। करऽ की लागल काम हो? छै। की बात? पेट में दर्द करैया। नाम की हो तोहर? माचिस। अच्छा अका सबके उठऽ दै छियै तकर बाद। माचिस कुमार। की होय हो? पेट में दर्द करैया। पेट में दर्द करे हो? कते दिन से? आइ 2-3 दिन से। 3 दिन से। और कुछ है हो? नहीं नहीं। कथी सब खाइ पिए छी? खाइ तक तऽ बहुते कुछ छी, की कहिया। तो पेट में दर्द करे हो? हाँ। हैं? हाँ। बैठ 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 भैया। बीपी ठीक रहे हो? नहीं नहीं, बीपी एक बेर कनी कम ऊपर होइत रहे है। ला यहाँ हाथ धर, एकरा समाट। एकरा तऽ खोलऽ पड़तै, कनी ऊपरे से धऽ दह ना। तोरा बीपी ठीक हो? पेट में दर्द करे हो? हाँ। रुको रुको रुको। रात है, रात है। तोरा गैस के प्रॉब्लम हो, बुझले ने? गैस से तोरा पेट में दर्द करे हो। अच्छा, एहिके लिए कथी करऽ पड़तै डॉक्टर साहब? मसाला खेनाइ छोड़ दिए। अच्छा। सादा खाना खाई है। अच्छा, बोइल खाना। सादा खाना। बोइल नहीं कहे, वाइल कहे, वाइल खाना। वाइल वाइल वएह। हाँ, नमक हल्का फल्का तेल दिए। हाँ। मिरचाई नहीं दिए, सादा खाना खाई है। दर्द तोरा ठीक भऽ जेतौ, बुझले? हाँ। ई दवाई लिख देलियौ हँ। एकटा गैस के दवाई हो, खालिए पेट में खाई है। एकटा पिए वाला हो, 2 मुन्ना के 3 बेर पीबी है। एगो गोटी हो, खाना खेला के बाद खाई है। ठीक है डॉक्टर साहब। हमहूँ एंट्री करबै। ले जो ठीक भऽ जेतौ। फीस है अपने के? फीस नहीं तोरा मालूम हो? ना। 300 रुपया ला। कौन सही है? कते विलम्ब करे छै? कौन सही है डॉक्टर साहब? कौन सही है हो? अच्छा जो दवाई लऽ कऽ अबिहे तऽ दऽ देबो, जो। अच्छा ठीक। ले पुर्जा ले। ना ना, कतऽ मिलतै ई दवाई? ए दुकान में मिलतो ने, दवाई दुकान में। दवाई दुकान में? हाँ, जो। डॉक्टर साहब प्रणाम। हाँ, की बात हो? डॉक्टर साहब हमरा की कहू, बड़ बड़का बीमारी है। बड़का? हाँ, बहुत बड़का बीमारी। तऽ बड़का बेमारी केहन है? ओकर इलाज तऽ आब अहीं करबै ने। और अगाड़िया। हँ, कहियौ डॉक्टर साहब। की होइ हो तोरा? अब की कहू डॉक्टर साहब, खा लै छी तकर बाद भूखे नहि लगे है। अच्छा, पहले नाम बता, की नाम हो? खरमटिया। की होइ हो? खाना खा लै छी तकर बाद भूखे नहि लगे है। खाना खेला के बाद भूख नहीं लगे? नहि डॉक्टर साहब, बिल्कुल नहि। और कथी होइ हो? और सुति कऽ उठै छी तऽ नींदे नहि होइ है। सुति कऽ उठै छै तऽ नींद नहीं होइ हो। और कथी होइ हो? की कहू डॉक्टर साहब, झाड़ा फिर कऽ अबै छी तकर बाद झड़े नहि होइया। झाड़ा फिर कऽ अबै छी तऽ झाड़ा नहीं होइ? नहि। और? और की कहू, कतनो जे है से खेली पीली, कतनो खेली पीली, कतनो खेली पीली, तैयो लटले जाइ छी दिन पर दिन। बेसी खाइ पियै छी तऽ लटल जाइ छी? लटल जाइ छी, आ नहि खाइ छी तऽ मोटाइत रहै छी। बैठ। एहिपर? हाँ। हाँ डॉक्टर साहब, कहिए। ई कथी भिरबै छै डॉक्टर साहब? अरे, बेमारी चेक करै छियौ। एहि लऽ कऽ? तऽ कथी लऽ कऽ? गुदगुदी लगे यौ। आहा ऊ आ रे, सुइया है जे आ करै छै? डॉक्टर साहब, गुदगुदी लगे। आहा। केहन केहन पेशेंट चलि अबैया से समय से बात फाजिल है। एहि पर हाथ धर, एहि पर। एहिपर? हाँ, यहाँ धर। ई कथी लगबै छै डॉक्टर साहब यौ? अरे, तोरा जे बेमारी हो तऽ वएह जाँचै छियौ। एहि लऽ कऽ? एहि लऽ कऽ नहि तऽ कथी लऽ कऽ? तऽ घड़ी है डॉक्टर साहब यौ? अरे, घड़ी नहि है रौ, बीपी जाँच करे वाला है। तोरा बीपी देखै छियौ टेम्पर। हाँ हाँ हाँ, देखियौ देखियौ देखियौ, बड़का बीमारी है डॉक्टर साहब, की कहू, नींद नहि अबैया सुति कला के उठला के बाद। हटा लू? हटा ले। तोरा बेमारी भऽ गेलो। हाँ डॉक्टर साहब, कहियौ केना ठीक हेतै? खा लै छी तऽ भूख नहि लगे हो। हाँ, बिल्कुल बिल्कुल। सुति कऽ उठै छी तऽ नींद नहि होइ हो। हाँ बिल्कुल डॉक्टर साहब, बिल्कुल। कपड़ा ओढ़ि लै छी तऽ जाड़ नहि होइ हो। हाँ बिल्कुल बिल्कुल। अहाँ तऽ डॉक्टर तऽ सब कुछ अपने आप बुझै छी डॉक्टर साहब। आ खाइ पियै छी खूब? हाँ। आ लटल जाइ छी? लटल जाइ छी, आ नहि खाइ छियै, भुखले रहै छी तऽ मोटाइत रहली। एकटा बेमारी तोरा एहिमे से धरेलो। धरा गेलै? धरेलो बेमारी एकटा। हाँ, तऽ करू इलाज। एकटा बेमारी धरेलो। हाँ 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 कतनो खाइ छी हाँ हाँ तऽ लटले जाइ छै। लटले जाइ छी। बेमारी धरा गेलो। करू उपाय डॉक्टर साहब, करू उपाय। तोरा हम दवाइ लिख दै छियौ, बुझले? हाँ डॉक्टर साहब। आ दवाइ लऽ लीहे। ए डॉक्टर साहब, हम नहि बुझै छी, हम कतऽ जेबै लै लए? बहुते दवाइ देखै छी धयल, हमरा ही सबमे से दऽ ने दिअ। अरे, ई दवाइ दिअ वाला नहि है। आब से ई तऽ दवाइ सब है देखबै वाला, दोकान में दवाइ लिए। कनि अहाँ अपना हिसाबसँ देखियौ ने, बहुते दवाइ, अहाँ डॉक्टर छी, जोगाड़ लगेबै तऽ लागि जेतै। तोरा बीमारी के दवाइ एमे नहि है। तोरा जे बीमारी हौ तकर दवाइ एमे नहि है। तोरा जे बीमारी हौ तकर दवाइ तोरा दोकाने में भेटतौ। अच्छा, ठीक है डॉक्टर साहब। ले, दवाइ लऽ लीहे आ खा लीहे। दवाइ लऽ लेबै आ खा लेबै। हाँ। दवाइ अरे, ई दवाइ लेबही ने ई? ई दवाइ? हाँ हाँ तऽ एकटा गोली खइहे सुबेरे शाम। ई है 2 चम्मच के 3 बेर। बुझले? आ ई है खाली पेट। ई है सुता खाल में। आ ई है खाना खाए से पहले जो। तते दवाइ लिख देलकै ने। हमरा कोनो दवाइके जरूरत है। एलियै हम तऽ चूना लगबै लए, लेकिन ई जे लिख कऽ कहै दवाइ लऽ कऽ लऽ लेब से नहि, तकरा कहै छियै दवाइ दै लए। डॉक्टर साहब लग कोनो दवाइ नहि हेतै? डॉक्टरे साहबसँ दवाइ लै छी। हँ कहली गे डॉक्टर साहब। हँ। हम देखियौ ओते पढ़ल लिखल नहि छी जे हमरा दवाइ देतै तऽ केना खायब नहि खायब। अहाँ अपनेमे सँ देखियौ ने, बैग तैगमे हेतै निकालि तिकालि कऽ कनि देखियौ ने, हमरा दिअ ने। रे तोरा पढ़ला लिखलासँ की हेतौ? आँय, कि तो ई पुर्जा देबही ओहि दोकानदारके, दवाइ दोकानदारके, ओ पढ़ि कऽ तोरा दवाइ देतौ? तोरा पढ़लासँ कथी हेतौ? डॉक्टर साहब, हम अहीँके पाइ दै छी। हम पाइ लऽ कऽ आयल छी, देखै छियै, 500 लऽ कऽ आयल छी। दियौ ने, देखै छियै, 500 लऽ कऽ आयल छी। दियौ दियौ, अहाँ दवाइ होतै, देखियौ। तो तऽ हमरा भुका कऽ खा जेबै, बुझले कि ने? अपना लऽ से दियौ, ले। हाँ, निकालली ना। ई दवाइ भेलौ। हाँ। एक मुन्ना के 3 बेर खैहे। अच्छा। ई दवाइ भेलौ 2 मुन्ना के सवेरे शाम खैहे। अच्छा। ई दवाइ भेलौ खालिए पेट में 1 मुन्ना पीबिहे। ठीक डॉक्टर साहब। आ ई दवाइ भेलौ खाना खा के 1 मुन्ना पीबिहे। अच्छा ठीक है डॉक्टर साहब। हाँ। एहिमे से कहलियै 1 मुन्ना। अरे 1 मुन्ना सवेरे शाम पीबिहे। डॉक्टर साहब, एहिमे 2 गो मुन्ना है, एहि मुन्ना से कि एहि मुन्ना से? अरे एहि मुन्ना से। एहि मुन्ना से? हाँ, एहि मुन्ना से। एहिमे लिखल है, एहि सब पीबे तऽ वएह देखै छी लिखल है, वएह चन्हा देल है, ओहिए से पीबिहे आ ओहिसँ भरि मुन्ना। कए बेर पीबै डॉक्टर साहब एहि मुन्ना से? अरे कए बेर पीबे कहै नहि छियै, सुबेरे शाम 1 मुन्ना भिनसर में, 1 मुन्ना साँझ में। आ एहिमे से डॉक्टर साहब, अहूमे 2 गो मुन्ना है डॉक्टर साहब, एहि मुन्ना से कि एहि मुन्ना से? रे कए बेर कहियो जे एहि मुन्ना से पीबी, एहि मुन्ना से? तऽ ई वाला छलै ने, एहि वाला में 3 बेर पीबी है। 3 बेर? हाँ। तऽ डॉक्टर साहब 3 बेर एहिमे से पीबै, आ खाना खेलाके बाद पीबै कि पहिले? रे 2 मुन्ना के 3 बेर पीबी है, 3 बेर। खाना खेलाके बाद कि पहिले? 1 मुन्ना भिनसर में, हाँ। 1 मुन्ना दोपहर में, 1 मुन्ना साँझ में। खाना खा कऽ पीबै कि खाना खेला से पहिले? खाना खा कऽ पीबै। सुतऽ से पहिले कि उठऽ से पहिले? रे खाना खाए है तऽ सुतिए रहे है, हैं? रातो में खाना खा कऽ पी लिए। सुतऽ से पहिले? हाँ, सुतऽ से पहिने। आ एहिमे डॉक्टर साहब, एहिमे तऽ एके गो मुन्ना बुझाइ है। ई है खाना खाए से पहिले पीबिए। दिन में कि राति में? साँझ में, साँझ में। साँझ में कनी कनी साँझ रहे ताहिमे कि बेसी साँझ भऽ जाय तखनी? अन्हार भऽ जाइ है तखन। पूरा अन्हार भऽ जेतै तखनी? हाँ, तखनी। खाना खा कऽ? कहै छियौ खाना खाए से पहिले कि पी लिहे तऽ खा लिहे। सुतऽ से पहिले नहि? अरे खाए से पहिले कहै छियौ कि सुतऽ से पहिले? खाए से पहिले? खाए से पहिले। आ एहिमे से डॉक्टर साहब? ई सुतऽ जइहे तब पीबिहे। सुतऽ जेबै तब? हाँ। तऽ रजाइ ओढ़ि कऽ कि ओनाहिते उघारे में? रे तो गदहा छै, रजाइ ओढ़ि कऽ सुता चाहे तू उघारे सुत, हमरा ओहिसँ कोन मतलब है। नहि तऽ कखनी पीबै से कहबै सुतै ने। लए दिहे तखन। सुतै लए से 1 घंटा पहिले कि 2 घंटा पहिले? रे तू कए बजे सुतै छी से हमरा मालूम है, जखन सुतै लए दिहे ताहिसँ पहिले नहि, पी डॉक्टर लिहे। साहब कहि देबै तऽ ठीक रहतै ने, 1 घंटा पहिले कि 2 घंटा पहिले कि 3 घंटा पहिले? ओनामे कोन दवाइ केना खेबै नहि ध्यान आधा रहै। घंटा पहिले खा लिहे। घड़ी देख कऽ के मुँहजवा नहीं है। तू असगरे छी कि तोरा बाबुओ हो? हम तऽ अकेले आयल छी अखनी। बाबू नहीं हो तोरा? नहीं है। कोई नहीं संग में आयल हो? नहीं है, कोई नहीं संग में। बाप के कहे घड़ी कीन देतो आ टेम देख आधा घंटा पहिले खा लिए। टेम देख। तऽ डॉक्टर साहब घर में दिलबा दीवाल घड़ी से देख लेबै कि मोबाइले में देख कऽ? टाइम कोन में देखबै, देवाल घड़ी में? कुछो में खा के देख लिए, कुछो में खा के देख लिए, कुछो में। अच्छा ठीक है डॉक्टर साहब। कहली डॉक्टर साहब बिसरा गेलियै, ई दवाइ सुतऽ से पहिले छलै कि ई दवाइ सुतऽ से पहिले? रे तो पेशेंट केहन चलि एलै हमरा लग से तो हमरा माथा चटि गेलै। कए बेरके तोरा बतबियौ जे केना केना खाके हो। भुला गेलियै, आब 4 गो है तऽ ई वाला है कि ई वाला है सएह भुला गेलियै। कए बेर कहलियै ई सुबेरे शाम खइहे, ई 3 बेर खइहे, ई सुतऽसँ पहिले खइहे, ई सुति रहिहे तब खइहे। चलिए ठीक है डॉक्टर साहब। कोन कहलकै कोन नहि। आ ई ई डॉक्टर साहब ई ई वाला ई वाला ई छोटका वाला ई इएह छलै ने सुतऽसँ पहिले? नहीं, कए बेर तोरा हम कहियौ? हैं? बिसरा गेली डॉक्टर साहब। बिसरा गेलै, बजा कऽ खा गेली। जते फीस नहि देलक तते माथा के चटि कऽ खा गेली। डॉक्टर साहब एक बेर और बता दिअ, आब नहि भूलेबै। सुबेरे शाम पीबी है 1 मुन्ना का, 3 टाइम पीबी है 2 मुन्ना का। ई दवाई है सुतऽ से पहले पीबी है, ई दवाई है बाद में सुतऽ खाली में पीबी है। ठीक है डॉक्टर साहब। जा एगो चीज भूले गेलियै डॉक्टर साहब, पानि मिला कऽ पीबै कि पानि नहि मिलेबै? रे एकोटा में पानि नहि मिलबऽ के है, बगैर पानि के है। बगैर पानि के? हाँ। तो डॉक्टर साहब बगैर पानि के बढ़िया लगतै ने पियऽ में? यौ डॉक्टर साहब की भऽ गेल यौ? यौ डॉक्टर साहब यौ कहू ने हमर बीमारी दूर केना हेतै, हम तऽ भूलि गेलियै। यौ डॉक्टर साहब, यौ डॉक्टर साहब, लगैए डॉक्टर साहब बेहोश भऽ गेलै। बड़ सबके चूना लगबै छलै डॉक्टर साहब। डॉक्टर साहब बुझे हम ही बड़ा तेज छी, और कोई तेजे नहीं। आला रखने, आला सब रखने, सबटा के चूना लगा ले डॉक्टर साहब। तक तेज बनैया। जल्दी जल्दी धऽ लै छियै, कोइ एबो नहि कर। डॉक्टर साहब सुति रहल है। यौ डॉक्टर साहब जगबे नहि करै है। यौ डॉक्टर साहब की भऽ गेल है? यौ डॉक्टर साहब कते नींद में चली सुतल। देखियौ ई दवाई खरीद कऽ लौली हम। दवाई खरीद ले लऽ के रे तो अखन एलियै? हाँ। अबिते छी अखन ते? हाँ। ए तऽ हमर ई बैग तक दवाई तवाई ई सबके लगल रहो। अरे तो अखन ते एलियै? हाँ डॉक्टर साहब। अरे तो हमर ई बैग तक के लगल, ई पाइयो नहीं है, ई सबके लगल। हाँ। अखन ते एला तू? हम अखन ते एली ग। ई दवाई लै ले भेजने नहि छलियै अहाँ तऽ डॉक्टर अरे बुझलियौ, चलि गेल दवाई छलियै। तोरा लिखने छलियै हुआ। हाँ। ई हमर बैग सबके लगेल, ई दवाई सबके लगेल। हमरा की पता, हम तऽ अखन ते अबिते छी क। ई पाइयो नहि है हम एहिमे। नहि है पाइ। हम तऽ अहाँके जगौली के देखै छियै, हम डॉक्टर साहब सुतल है बुझाय, पेशेंट उसेंट नहि है तऽ ई दवाई जुलुम भऽ गेल सबटा, हमर रुपैयो लऽ कऽ चलि गेल, सब दवाइयो के बेगो लऽ छलै कऽ चलि से? गेल। अरे देखलियै नहि केकरो? केकरो नहि देखलियै, एते दूर रास्ता कोइ मे? छिटते नहि छलै कि हम ओतऽ से लिअ बान्ह पर कोइ नहि लिअ। आब हम की करू? ई देखियौ ई दवाई कोन, ई दवाई केना हेतै हमरा? अच्छा ले, ई तऽ हम बताइए देने छलियै, ई तऽ तोरा हमही देने छलियौ। हाँ। बुझले? हाँ। ई दवाई हो। हाँ। ई 2 मुन्ना के 3 बेर के खइहे, तोरा ठीक भऽ जेतौ। हमरा तऽ जे आब तोरा की ठीक हेतौ, एक तऽ हम अपने ब्लड प्रेशर के पेशेंट छी। हाँ। एकटा पेशेंट आयल छल ग। हाँ। तते बजौलक, तते ई कोन बजौलक। मुन्ना से पिए के है? एहि मुन्ना सब पिए के जो भाग, जो दू मुन्ना 3 बेर पीबे, भाग भाग एतऽसँ। एहिमे लगा दबाइ ले जो, उठा, भाग भाग एतऽसँ, भाग की हम 2 बेर कोन से, यही से कि ऐसे? ऐसे। रे ऐसा 2 मुन्ना का 3 बेर पीबी है। बंद सुबह कर, में बंद कर, हाथ का पकड़ जो। तेहन तेहन पेशेंट सब हमरा लग चलि आयल से तऽ हमरा अपने माथा खराब भऽ गेल, हम बेहोश भऽ गेली। जेहो आइ आमदनी भेल छलै, पेशेंट सब आयल छलै, कमोट छलै, सेहो लऽ कऽ चलि गेल, बैग लऽ कऽ चलि गेल, ई दबाइ लऽ कऽ चलि गेल, रुपैआ लऽ कऽ चलि गेल, आला लऽ कऽ चलि गेल, बी पी जाँच मशीन लऽ कऽ चलि गेल। आब हम की करू? ई सार हमर आइ कम्पाउंडरो नहि आयल, आइ ओ अबै तऽ हमरा ई दशा नहि होइत, ई हाल नहि होइत। आब हम की करू? आइ भरि दिन हमर दिन एनाहिते भऽ गेल।